दए दे। हाँ। तब दिन ओकरे बियाह कर दियो, हमर बियाह कहिया हेतै? अरे तऽ ई जेठ छै, पहिने एकर करबै तब ने तोहर करबो बैंगबार। पहिले हमले कऽ दियन, ओकरा बाद में कऽ दियन बियाह। हाँ, हमर पहिने हो जाए ना। बाद में नहीं करबै, अगले घरमे बगले बियाह कोई करबै। बियाह कर तो ओकरा से तो कि तो हमला हमला देखी। हमला देखी तोला की देख, पूरा झटका के छोड़ि देबै, तोरे करबो। हाँ तऽ। अरे ओकर माइये ठीक नहीं थे। तू कनी चप्पल के नीचा में राख। नीचा में नहीं छा। बस तुहार आबै छै, कनी कपड़ा सपड़ा नीक से लगा लेती, देखै लए आबै छै, की कहतो? गर्मी एते जे से नहीं देखै छी क्या? मैं दे। एगो एकटा गमछी पीन लेने छै, एकटा गमछी ओढ़ि मैं। लेने छै रे। गे मैं, हाँ। दुगे खराब थे। केन आदमी तो ओकरा देखले लड़की अबै छै। एकरा देखै लए लड़की आबै छै। तै देखी। केहन छियै हमर जे लड़की आबै छै देखै लए से कह न। तू कोनो लादा माला थक। अरे नहीं नीक लगै छी, कनी नीक से जो लगा ले कनी कपड़ा और। रह आगे। जखैयो लिए तऽ की कहतै लोक, केहन रहे की कहतै? जानवर? गर्मी के सीजन भैया, छै। तू ना हम अपन वाला कपड़ा दऽ दियौ तोला। आइ काल्हि लड़का लड़की देखै लए आबै छै, सोचे कपड़ा खोलि के देखैत रहै छै, तऽ हमर खुगले छै, अपन देखतै। ओहो नीके कहै छै, कोनो लूल ठीके नागर छै। छा झाँपने रहतै कपड़ा तरमे। पड़ल रहतै अपन। हाँ। ना। ओहो नीके केने छै, टांग हाथ कोनो टेढ़ भोज छै। ई घर छी भैया? यौ पूछै छियै ने, रामलाल जी के घर कोना छै? ओ रामलाल जी के यहाँ जेबै? हाँ हाँ। वएह घर छै, चलू। अच्छा इएह घर छै। हमहूँ कहैत रही इएह घर छै। आबू ना, तोहरे घर। अच्छा चल, हाँ, जाइए रहल छी। ऐसे रुकिया। हाँ, एकटा रुकि जाउ कातमे। भैया। हाँ। भैया, ललती आबि देला। नमस्कार। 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 अब बैठ तू। अरे बैठ। या दे या। बैठ। कतऽ बैठो भैया? हाँ। एहि बगल कुर्सी लावा ना, हमहूँ बैठ तू। बैठबै। एहि बगल लावा ना। लिया। लड़का कहाँ छै भैया हो? हम कोनो देखने छियै, पूछै छियै अपना आरके जे बचलकै रामलाल जी के घर। हाँ, हाँ, यौ बात भाई साहब अनियो। हाँ, कहू। बैसू ने अहाँ, अहाँ किया खड़ा छियै? एहि गाम के लोक छियै अहाँ? हम पूछै छियै तू कते बजै छी? चलू। एल छियै देखै लए की हेतै? अच्छा लड़का कोना छै? लड़का के बजाउ ने, बैठ के बात हेतै। हमर सामने में लड़का, लड़का तऽ रहै छै रामलाल जी। अच्छा लड़का छियै? देखै नहि छै लंदन के कहै छियै। हाँ लड़का याद छियै। नहीं, भैया लात हाथ बंद ना। देखी केना केना करै छै। पानि पीउ ने पहिने। पानि पीबै जे एहिमे खालिए गिलास है तऽ पानि की पीउ? अहाँ बड, अहाँ गार्जियन और नहीं है की? छै। के छी गार्जियन? हमर हम भाय। ओतिये, छोटका भाई छियै। अच्छा छोटका। ठीक है, ठीक है। आ, चलू कोनो बात नहि छै, धार फरवानी छोटका दऽ भाई रहल छै, बड़ी दऽ रहल छै, भऽ रहल करिया छै। छै लागै छै। आ कारी आ गोर से कोन मतलब? हमरा ओकरे से कोनो कुटमैती करी, हमरा रामलाल जी से करे के छै। ई कहै छै इएह लड़का हाँ छियै? तऽ केहन चिकन छै? एकदम नीके लागै छै। हाँ। आब जे जे पुछबै ओहिमे ठहरतै तब ने कोनो गपचित हेतै। तऽ पूछही ने तऽ हमरे से पूछबी। हाँ, लिअ पानि पियू। कनि पानि पी लै छियै। अहाँ छोटका भाई छियै? हाँ, हाँ, हाँ। धन्यवाद, धन्यवाद। हाँ, लिअ। चलू धन्यवाद। अहूँ लिअ। भैया तू पानि पीबह? नहि। नहि पीब। अहाँके नाम की छी? रामलाल। रामलाल। रामलाल के स्पेलिंग कहू तऽ। आगे रामलाल के स्पेलिंग कहि दे। पूछै छौ तोरा कहबै हम। भैया। हाँ। रामलाल तऽ माय से पूछै छै अपन स्पेलिंग। अरे शरमाइत हेतै। सच्चे? हाँ, तू आराम से पूछी ना, कहियो ना। हाँ अपना नाम के स्पेलिंग करियो ना। कही ना रे। कहबो। कहबो। राकार मा लाकार। नीक से कही ना, नीक से कही ना। राम कह दियो, कह दियो, केना शर्मा। बाजै छै भैया हो? ठीके छै। भैया बेटी पढ़ि ले रहै ताहि दुआरे कनि ई गाम घर के छियै ना, अपनो के तऽ शहरी बाजार के आदमी छियै। कहियो सर, ऐ, नीक से कहियो ना, तऽ हँसै छै। राकार हाँ। मा हाँ। राम हाँ। हाँ। लाकार हाँ। ल। कही ना रामलाल। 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 हम ओकर स्पेलिंग बतेलिए, ठीके कहै छै। आब बैसू ने। अंग्रेजी में पूछै छै, अंग्रेजी में। मैं तू मैं बैठ। क्या कहै छै? अंग्रेजी में पूछै छी? अंग्रेजी में पूछलियै तऽ स्पेलिंग ने कहली, एकरा पूछलियै। ओ अच्छा अच्छा, अंग्रेजी में कहियो ना तऽ हिंदी में कह। अंग्रेजी में हाँ। आर हाँ। आर हाँ यम हाँ ए ठीके छै ने भैया हो केना ठीके छै एल ए एल हाँ, हँसै छै हँसै छी कथी ला पूछी ठीके छै और पूछी ना ई खुशी से हँसै छै। भैया नित्य दबा द बोदी बत डलती हाँ पूछी ना और। सुनो तऽ भैया हो की एकरा से पूछै छियै आ उ जवाब किया दै छै ई हमर भैयारी छै के स्कूल में पढ़ाल छै संगे सा हम आ उ भैया के के छी छोट हो? भाई माँ छी माँ माँ? माँ माँ आ ई गाम के लोग छथिन हाँ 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 मुखिया मुखिया गाम के मुखिया मुखिया और अहाँ के खाना बनबल अबैया आबै छी आबै छै कथी कथी बना लै छियै दाल हाँ भात हाँ पापड़ के तरकारी पट पापड़ के तरकारी पापड़ कह ने दही पापड़ो के तरकारी होइ छै भैया हो होइ छै ने पहिने सबके पूछी आ तब बादमे विश्लेषण करबै ए तब जाके अहाँ कोन स्कूल में पढ़ैत रहियै आ कतऽ से पढ़लियै भीत वाला स्कूल रहे ने पहिने हाँ ओहिमे मुल्का झाल रहे एकेटा ओहिमे केवार रहे मुल्का विद्यार्थी बड़ा बिछा के पढ़ै छलियै हमरा आर पोरा बिछा के पढ़ै छलियै हाँ आ कते तरीक पढ़ल छी अकना रे हाँ भैया अपना आर के जते स्कूल रहे सबटा पढ़ लेने रहियै ने रे। हम तब थब स्कूल में आ बहुते पढ़ने तिए हाँ बहुत सब स्कूल में बहुते पढ़ लेलियै पटना जते स्कूल रहे सब में पढ़ लेलियै भैया हाँ हमरा कुछ गड़बड़ लागै छै गड़बड़ नहि अ भैया सब स्कूल में कहै छै बहुते पढ़ लेली ई कोन भाषा भेलै आ प्राइमरी हेतै हाई स्कूल हेतै हाँ, हाँ, कॉलेज हेतै हाँ, हाँ, एके हाँ, साथ में हम रहै थब में पढ़ल छलियै हम भैया आँय भैया हम भौजी तऽ तू पूछ लियै राणा आँय भौजी अखन तऽ भौजी कहै छियै अखन तऽ बात विचार भइते छै ने बात विचार भेलाके बाद ने भौजी हेबै की बियाह हेबै। तऽ फिते भऽ जेतै तऽ हमरो सब चीज पसन्द पड़तै तब की भैया हमरा केना भैया किया करै छै भैया ओ घुसि हुनका जाउ। खाना छै भोज भात आइ काल्हि बियाह शादी रहै ने गाम में बहुते खाना हेतै भोज में ओहुना लोग बेसी खा लै छै हँ हमरो ओहिने लागै ताहि दुआरे देखै छियै ने गर्मी में हवागर में बैठल छै आ सम्पत्ति धन सम्पत्ति कते छै क्या कते खेत ओहिठिना छै? से लऽ कऽ खेत हँ घर के पछाड़ी जते जेबै ओने पश्चिम हँ सब अपने छी पश्चिम सब अहाँके अपने छी हँ चुन भए गेल जतऽ भैया। तक गोर लगतै अपने छी भैया ये पुलबो देते थे हाँ। तब अपने तिए पूरा- दक्षिण पुलबो दक्षिण आ अपने पश्चिम छी? में कनी कम तम छै कम तम आ ओहि बीच में चारिटा पुला जे पड़त ओ हमरे छी भाईजी हाँ। हमरा वही कुर्सी पर बैठा दिया नहीं पहाया ना अहाँ चु अहाँ जे पूछैए तकर जवाब दियौ ने तो सामना सामना बैठ के नीक से जवाब देबै ले दियौ सामने सामने पूछी ना तऽ आब चुप भए गेली भैया हमरा लेकिन गड़बड़ लागै छै किछु हमरा लड़का तऽ कोनो गड़बड़ नहि बुझै लड़का तऽ बुझाइ छै लड़बटा जकाँ और 500 के कए नमरी होइ छै 500 के हाँ, मतलब 500 के कए नमरी होइ छै ठोकना रे हाँ क्या भैया भैया ओ भैया से पूछै छै हाँ भैया। पूछै नहि छै दिल का साफ आदमी ओए ई हिसाब के चीज छै तऽ मैटर हिसाब मैटर पढ़न दे तऽ से ठोकना रे भैया हिसाब वाला मैटर 500 के कएटा नंबरी कहने रह अब 500 के तीन गो नंबरी शायद कोने ले तीन गो तीन तीन गो। टा नंबरी तीन टा तीन टा नंबरी हाँ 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 देखो भैया 500 के पाँच टा नंबरी होइ छै तीन टा करै छै ओ की कहै छै से तऽ नहि बुझली की? ओकरा ई दिमाग मे एलै 500 मोहर के 300 भाड़ू होइ छै हे भाड़ू टका नेपाल से गप चलि एलै ओकरा लड़की के भाई बात बुझे छै भैया नेपाल में आयल छै भैया नेपाली ठेका के गप करबै से ना समझेबी ने कहबी ने ओकरा हमरा नहि बुझाइ छै ई लड़का बढ़िया छै पढ़ल लिखल छै हैं ललबटे हमर भैया जेना बात बुझै छै। पढ़ल ते हाथी बुझैतिए अपना बहन के थमदाबे नहीं छै हमर भैया बहुत पढ़ल छै बहुत हाँ और पूछू ना। समझाबै छियै अहाँ पूछू आ पापा के नाम की छी पापा के नाम छै बरमजिया लाल आ माय के नाम माय के नाम छै सुखैत देवी अहाँ अहाँ के भैया के भाई के नाम भाई के नाम छै फकना क्या भाई बहन छियै दुइये भाई बहन तऽ दू भाई छियै दू हाँ भाई दू बहिन भाई छियै। दू भाई दुई भाई छियै हाँ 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 एकटा बात कहू तऽ की अहाँ लड़की छी अहाँके हम देखै लए जैतहुँ कि अहाँ एलियै देखै मॉडल नया मॉडल जमाना एलै बुझलियै तऽ हमही एलियै अहाँके देखै लए ए मॉडल हाँ मॉडल जमाना नया आगे। मॉडल जमाना कनिया छौ मॉडल आ तू छी सटल नीक से बजी ना, कही ना। हाँ। जवाब दे ना। और खान पीन में की की खाइ छियै? नशा तक भांग तंग नहि ने खाइ छियै? गुलो तुल खाइ छियै? नहि, एक बेर साँझ में भात खाइ छियै। हँ। एक बेर दिन में खाइ छियै, भरि दिन हर जोतैत रहै छियै। भरि दिन हर जोतै छियै? तऽ बिया अपन खेत तो हल नहीं जोते तो दोन के लगता है। पढ़ि लिख लिख भैया हर जोतै छै कहै छै। किसान के धिया पुता छी ना। हँ, बात सेहो कह, हाँ। ठीके कहलह। गिरहत छै ना, कल को घर से पश्चिम अपने, पूब अपने। सब किता हमरे छै, हर नहि जोतै तऽ ओहिना छोड़ि देबै। आ कि हमरा जे बियाह करके लए जेबै तऽ कतऽ राखबै? कन्हा पर। आ जे बेसी प्रेम करते तो लोग कन्हा पर दिल में नहीं रखल है। दिल में लोग राखि सकै छै, कन्हा पर केना के भैया के राखतै ओ? ज्यादा छै तै दुआरे अहाँके दिल कन्हा में पर केना रखल। कऽ? लोग आँय? घर में राखै छै ई कहै छै। नहि, ओकर ई कहै के मतलब भेलौ जे निचला घर में नहि, 2 मंजिला पर रखबो। ओकरा सपोर्ट दै छै भैया। सपोर्ट नहि, मिथिलांचल में जे कहावत छै। भैया लड़की के भाई बड़ बुद्धि हेतै। हाँ। की कहलियै अहाँ? कतऽ रखबै कहलियै? कन्हा पर। आ एके बेर कहियौ ने 2 मंजिला पर, से नहि भेलै? हाँ, 2 मंजिला पर। की कहबै भैया, हम तऽ आब तऽ कोनो चीज नहि फुराइ छै। तोरा नहि पसन्द छौ लड़का से? ठीके लागै छै। हाँ, आ हमरा से धन संपत्ति कथी कथी लेबै? हमरा से मांग मे। दहेज की लेबै से पूछे। दहेज हमरा माँ से गप करू। धन संपत्ति राना। राना, दहेज में- तेहने बकनर तू तेहने ओ। ओ कहै छै धन संपत्ति नहि, कते नहि, लेबै? 2 मांग- बीघा। हेबे हो, 2 बीघा कहै छै। मांग कहली, मांग कथी कथी हाँ, ई लेबै? बियाह हम- दहेज। हाँ, दहेज में मांग कथी- नगद जे दै छै लोक के। हाँ, हाँ। 6 लाख रुपैआ। हाँ। एक जोड़ बरद। बरद? बाछा हर जोतै लए, हमरा खेती पाती छै। हमरा ले एकटा मोटरसाइकिल। आ हमरा ले एगो बतली। बकरी की करबी रे? बतली भैया बता देते 5 तारीख के बेल में। हाँ। ओकरा बेच के हाँ। बल गाय किनबे। हाँ। दिया बता देते। हाँ। ओकरा बेच के भैंस किन, अरे किनबे। हाँ। भैंस किन के हाँ। बलद किन लेबे भैया। बलद किन आ लेबे। बलद बेच के गाड़ी किन लेबे भैया। तोहर तऽ बच्चा एकोटा नहीं देते, गाड़ी तऽ बच्चा नहीं देते। छोटका ठीके छै। ओ, गाड़ी पे चढ़बै। हमरा बड़ी नीक लड़का छै। बहुत समझदार छै दुनू भाई। हाँ, बड़ मतलब समझदार घुमा बुझाइ छै। फिरा के गाड़िए पे एलै। गाड़िए पर एलै। कहै छै हम बकरिए लेबै। नहि। हमरा लै लाबै कथी पर? बैलगाड़ी पर। बैलगाड़ी पर? हाँ। आ कमबै छै कते टका? कमबै नहि छै बाबू, मुल्का संपत्ति राखि देने छै, बेच बेच खाइ छै। बेच बेच खाइ छियै? हाँ, जे बचै छै से फेकना बेचै छै। भैया से दे बतैते, हाँ। तकला हम बेच लै छियै सप्ताह के, ओहिसँ हमर गुदला तेल दैते। ए। दुनू भाय में कहियो झगड़ा नहि नहि हेतै, हेतै, मेले मिल मिला। बेच के लैतियै। हम अहाँके पसन्द छी। आ एकरा से जे उगैर जाइ छै, हुइस जाइ छै, हाँ। तऽ हमे बेचै छी। हाँ, नहि, हमरा आरके परिवार बड़ी प्रतित। हाँ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। बड़ ना नीक, भैया, हाँ, बड़ी बड़ नीक। सुंदर। नून तऽ तेल हम अहाँके पसन्द छी। कखनी कहाँ न पसन्द भए गेलियै। सच्चे? हाँ। तऽ अहाँ पसन्द भैया के भैया- थुलिये में अहाँ पसन्द छलियै। सच्चे? भैया लड़का पसन्द छौ तोरा? हमरा पसन्द छौ। हमरो पसन्द छै। तऽ जब पसन्द भइए गेलै तऽ सगुन दैए दै छियै। हाँ, दिअ ना। तऽ शुभ काम में विलम्ब कथी लए करै छी? दान हाँ, दे। दए दै छी। सगुन, मोटरसाइकिल। आगे की चाहिए? बतली। बकरी। भैया? हाँ। सगुन दए देलियै, चलो। चलो। आए हो अहाँ मुखिया सुनू, जी। सुनू, सुनू, एकटा रहि गेल छै। अहाँके की चाही? कै लाख टका कहलियै? 6 लाख। बैंक बंद छै एखनी, बाद में देब। चलो भैया। चल देलियै। आए हो मुखिया जी, अहाँ जे बुझै छलियै एहन बकलेल छै लड़की ई पूरा परिवार, तऽ अहाँके बता दैके चाही ने। अहाँ हमरा कखन पूछबे करलियै ई बात? अहाँ तऽ कहलियै हमरा घर देखल, अहाँ हम घर देख, अहाँ कखन से हम बैठल छी, अहाँ पूछलियै हमरा से? छोड़ो, बैठ जाओ, आब बुझा अहाँ गेलै। पूछतियै ने कम से कम हाँ, हमरा मिली से। भगत छी, चलू। मिली भगत के कोन बात छै? अहाँ पूछबे ने बाबू करलियै। तोरा एना सगुन देने रहो। बड़ी कैस के सगुन देलकौ तोरो रे। सादा पूछै छौ बाबू सगुन एना के देने रहो तोरा? रौ कपार जारुआ, ई सगुन नहि देलकौ। हँ, बेइज्जत कए के गेलौ रे, हमरो कहलकै आ तोरो रे। हाँ, मैं। ई बेइज्जत कए के गेलै, तोरा ना। सगुन दए के नहि ताहि गेलै। दुआरे तोरा तऽ जे देहे तेज नहि मांगक, ले भोग। हमरा कहलकै बैंक बंद छै। 6 लाख टका। दहेज नहि लेबै रे, जेना लगै छै मुँह के हाड़ कतना छूटि गेलै अरे। अब तोनो ललती तऽ देहे तेज नहि मांगमे तऽ इएह दता है तऽ। मैं गे चल हॉस्पिटल पट्टी लगबऽ पड़तै। बड़ी कैस के सगुन देलकौ। छोड़बै छै तऽ आओर दर्द करै छै, चल डॉक्टर। चल, चल, चले चल कपार जारुआ सब। दर्शक वृंद, नमस्कार जे करब से अच्छा सगुन जे देलैया से कहै छी गाल दुखाइया एके हाथ नमस्कार। दहेज लेबै तऽ एहने सगुन दए कऽ जायत। तैँ अपने सबसँ विनम्र अनुरोध यऽ, दहेज नहि लिअ। हमरो सगुन देलकै ई कनिया, हमरा भाइयोके सनेस, हमरा मायके कहलकै 6 लाख बैंके बन्द यऽ। एहन एहन जलील करै छै दहेज लैवलाके। तैँ दहेज नहि लिअ, तेल सिनूरसँ बियाह करू। दहेज लेलासँ न दहेज लैवलाके टका रहै छै ने दैवलाके, नहि तऽ एहने सगुन भेटल। की रे फेकना? हाँ भैया, बलका था गुण मिलला। अब ले खोब के बकरी। नमस्कार। तू तऽ मोतले था कि मंगे तलक। यदि ओहि लड़की के जे माय आयल रहितै तऽ हमरो आइ सगुन कसि कऽ दए कऽ जैतै। बचि गेलियै हम। ठीके कहल। ठीके। बेसी मांग पर हमही चलल रहियै 6 लाख पर। दहेज लेना अपराध छी, नहि तऽ एहने सगुन। आइ के बाद देहे तेज नहीं मांगे भैया, नहीं तो नहीं था गुण मिलता। ना गे। हमहूँ नहि आब मांगबै। ना। हम तऽ बचि गेलियै। चल ने, गरम पानि करिया गे। ओकरा संग मे ओकर माय आयल रहितै तऽ हमरो सगुन दए दैतियै।